नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी गुंजन श्री, संग में शतक छै। बेर भऽ गेलै दिन भरिक छोट पैघ खबर पर नजर देबाक, तऽ शुरू करै छी फटाफट अंदाज में खबर 25। बरौनी गोंदिया एक्सप्रेसक रूट में परिवर्तन, कतेको ट्रेनक परिचालन बदलल, रेलवे अधिकारी देलनि जानकारी। भाजपा पर प्रहार कलनि पप्पू यादव, सम्राट चौधरी के कहलनि अनुकंपा वाला नेता, गिरिराज सिंह पर सेहो कलनि जोरदार हमला। बिहारक 19 जिला में आइ भऽ सकैत अछि बरखा, बिजली खसबाक सेहो अछि संभावना। 5 मई से बढ़त प्रदेश में गर्मी। बिहार में पिछला 24 घंटा में भेटल 92 टा नवका कोरोना मरीज, कुल एक्टिव केस 825, पटना में 378 संक्रमित, एखन धरि 28 मरीज भर्ती। भूतपूर्व डीएम कृष्णैयाक पत्नी कहलनि आनंद मोहनक परिवार से नहि करबाक अछि भेंट, हुनका छोड़ि कऽ सरकार आईएएस आईपीएस के घटेलक अछि मनोबल। 8 मई के आनंद मोहनक रिहाई के खिलाफ सुप्रीम कोर्ट में सुनवाई। बिहार पब्लिक सर्विस कमीशन में नौकरी के मौका, 40 लाख लोग तुरंत कऽ सकैत छथि अप्लाई, सिलेक्शन के बाद 67,000 हैत सैलरी। भारत नेपाल बॉर्डर से अफ्रीकन समेत 4 विदेशी नागरिक गिरफ्तार, बनारस से प्रवचन कर नेपालक रस्ते विदेश जयबाक छल तैयारी, एसएसबी जवान केलनि ऑपरेशन। बदमाश सभक बेल करबैत करबैत मुजरिम बनल कोटक मुंशी, 2015 में भाय के केने छल हत्या, बाहरी अपराधी सबके दऽ रहल छल शेल्टर। मधुबनी में एकटा युवक केलक आत्महत्या, पंखा से लटकल भेटल लहास, किरायाक मकान में रहि रहल छल युवक। कैबिनेट बैसार में सीएम नीतीश कुमारक बड़का फैसला, 1.78 लाख शिक्षक भर्ती के देलनि मंजूरी, एहिए मास निकलत वैकेंसी। बिहारक सालाना जरूरत 8.02 लाख टन माछ, अपन जरूरत जोगर स्वयं उत्पादन केलक अछि राज्य, कुल 8.46 लाख टन माछक भेल अछि उत्पादन। अहियारपुर इलाका में 2 दिन में 3 टा घटना, शहर में घूमि रहल अछि साइको किलर, मारपीट के बाद माथ में सरिया घुपि करैत अछि हत्या। मुजफ्फरपुर डीएम केलनि प्रदूषण पर नियंत्रण हेतु बैठक, शहर में ऑटो रूटक होयत निर्धारण, सड़क पर पानिक छिड़कावक लेल कीनल जायत स्प्रिंकलर। 31 मई धरि कयल जा सकैए आवेदन, एनईपी में 4 वर्षीय इंटीग्रेटेड बीएड कोर्सक हेतु आवेदन, एनसीटीई ओपन केलक पोर्टल। टीएमबीयू में भेल दिनकर पुस्तक मेला के आयोजन, पीजी अंगिका विभागक बनत भवन, स्नातकोत्तर हिंदी आ अंगिका विभागक छल आयोजन। नहीं भेल 3 मास में नगर निगम समिति के कोटा बैसार, कचराक नहीं भऽ रहल अछि उठाव, भागलपुर नगर निगमक 60 टा समिति के छी हाल। बाजार से घर घुरैत काल महिला से छेड़खानी, विरोध केला पर मारपीट, लूटपाटक सेहो आरोप, समस्तीपुर जिलाक घटहो थाना क्षेत्रक अछि मामला। अररिया में जागरूकता अभियान, टीबी उन्मूलनक लक्ष्य पूरा करबाक हेतु बढ़त निक्षय मित्रक संख्या, राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ अरलेकर करता महत्वाकांक्षी अभियानक समीक्षा। अररिया में शराब मामला में 5 दोषी के 5-5 सालक जेल, 1-1 लाख रुपया लगायल गेल जुर्माना, विशेष न्यायाधीश एक्सक्लूसिव एक्साइज कोर्टक फैसला। सीतामढ़ी महोत्सव में आयल रहे तेजस्वी प्रसाद यादव, जानकी जन्मस्थली के पर्यटनक अंतर्राष्ट्रीय स्तर पर स्थापित करबाक केलनि घोषणा, उप मुख्यमंत्री घोषणा से विकासक जागल आस। सीतामढ़ी में चलल टिकट जांच अभियान, महिला आ दिव्यांग कोच से पकड़ल गेला 23 यात्री, rail RPF post commandant Anita Kumari देलनि जानकारी। मुजफ्फरपुरक अग्निकांड में एके संगे जरली 4 टा बहिन, एक संगे दफनायल गेल 4 बहिनक लहास, अन्य 6 गोटे घायल, 3 गोटे हालत गंभीर। नालंदाक सदर अस्पताल में भिड़ला वकील आ सिपाही, किशोरक मेडिकल जांचक हेतु पहुंचल छल मद्य निषेधक टीम, किशोरक संग मारपीटक सेहो लगौलक आरोप। अपन दिव्य शक्ति से बिहारक हित करैत बागेश्वर सरकार, कहला मुकेश सहनी, बाबा छी तऽ बाबा वाला काज करी, बागेश्वर धामक पीठाधीश धीरेश्वर शास्त्री 12 मई के आबऽ वाला छथि बिहार। अध्यक्ष चुनबाक हेतु एनसीपी के बैठक जारी, पवार कहलनि कार्यकर्ता के अछि भारी दबाव, महासचिव जितेंद्र आव्हाड देलनि सब पद से इस्तीफा। तऽ ई छल जो खबर 25। अपने लोकनि सेहो अपन लग पास के खबर हमरा पठा सकै छी, एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन हमरा संग में गुंजन श्री के दिया विदा, नमस्कार।